संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनाल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। महिला तथा बाल बालिका कार्यालय धनुषाक अधिकांश कर्मचारी कार्यालय समय में देखल गेल अनुपस्थित। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बयान के लेल फेर जिला विकास समिति धनुषाक 3टा कर्मचारी के कलक पत्राचार। जनकपुरक स्थानीय युवा सब पोखरि सर सफाई में जुटल। प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार में जाय के दोसर विकल्प नहीं रहल प्रधानमंत्री भट्टराई कहब। नेकपा डैश माओवादी आह्वान केने बंद आई साँझ 5 बजे तक खुजल आ पाकिस्तान सरकार के पत्रिका के खबरदारी। महिला तथा बाल बालिका कार्यालय धनुषाक अधिकांश कर्मचारी कार्यालय समय में अनुपस्थित देखल गेल छैक। प्रमुख बीना श्रेष्ठ सहित कार्यालय के विभिन्न फाटक कर्मचारी कार्यालय में अनुपस्थित देखल गेल छनि। संबंधित कर्मचारी सब कार्यालय में अनुपस्थित रहला सब विभिन्न काजक सिलसिला में आयल सेवाग्राही सब समस्या भोगवा पर बाध्य बनल छैक। लेखा शाखा से संबंधित काज लऽ कऽ आयल एकटा सेवाग्राही के अनुसार एकटा काज के हुनका बेर बेर कार्यालय में पहुंचा पड़ल छनि। दिनक करीब 12 बजे के समय में पहुंचल वही सेवाग्राही के अनुसार कार्यालय में लेखा फाट से आबद्ध कर्मचारी के विषय में पूछला पर वो एखने किछु देर पहिने खाना खाइ गेल जानकारी देल गेल छल। फाट से आबद्ध कर्मचारी कार्यालय में उपस्थित नहि रहला से एकटा छोट छिन काज के हुनका बेर बेर कार्यालय में पहुंचबा पर बाध्य बनाओल गेल सेवाग्राही सब जानकारी देलक अछि। तहिना कार्यालय में अनुपस्थित रहल प्रमुख श्रेष्ठक विषय में पूछला पर वो कोनो बैठक के सिलसिला में कार्यालय से बाहर रहल एकटा कर्मचारी जानकारी देने छलखिन। कार्यालय प्रमुख लेखा प्रमुख सहित कर्मचारी कार्यालय में अनुपस्थित रहला सब विभिन्न काज लऽ कऽ आयल सेवाग्राही सब बिना काज करने बाध्य भऽ कऽ घर घुरबा पर बाध्य बनल छल। कार्यालय में कार्यरत एकटा कर्मचारी के अनुसार कार्यालय के 2टा कर्मचारी तालीम के सिलसिला में राजधानी रहला से सेहो कामकाज प्रभावित भऽ रहल अछि। जिला विकास समिति धनुषा में भेल अनियमितता के छानबीन कर रहल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बयान के लेल फेर 3टा कर्मचारी के पत्राचार कयलक अछि। जिला विकास समिति स्रोतक अनुसार जिला प्राविधिक कार्यालय के रामप्रसाद शाह, सब ओवरसियर रामेश्वर यादव आ रामसागर शाह के आयोग पत्राचार कयलक अछि। तीनू गोटे के 3 दिन भीतर आयोग में उपस्थित होबय के लेल आयोग निर्देशन दैत पत्राचार कयलक अछि। एहिसँ पहिने आयोग जिला प्राविधिक कार्यालय के प्रमुख विनोद ठाकुर के बयान लऽ चुकल अछि। एहिसँ पहिने आयोग 18 गोटे ऊपर लागल भ्रष्टाचार के छानबीन प्रक्रिया अगाडि बढ़ौलक अछि। तहिना अख्तियार टोली विगत किछु दिन पहिने उपभोक्ता समिति से लेने बयान के आधार पर पत्राचार केने स्रोतक दाबी रहल अछि। बेर बेर चर्चा में आबि रहल जनकपुरक मानकी होटल में बीतल राति एक युवक के रहस्यमय तरीका से मृत्यु भेल अछि। होटल में कार्यरत 22 वर्षक लक्ष्मण पासवान नामक युवक के मृत्यु भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय देने जानकारी अनुसार युवक पासवान अपन साथी सब संग गेट टुगेदर पार्टी कर रहल समय में अचानक बेहोश भेल आ हुनक जनकपुरक केयर मेडिकल में इलाजक क्रम में मृत्यु भेल बताओल गेल अछि। युवक पासवान अत्याधिक मदिरा सेवन कयलाक कारणे मृत्यु भेल होबय सकबाक पुलिसक अनुमान रहल अछि। लाश के पोस्टमार्टम के लेल जनकपुर अंचल अस्पताल में राखल गेल अछि। मृतक पासवान विगत 3 साल से जनकपुरक मानकी होटल में कार्यरत छल। एम्हर पासवान जनकपुरक थापा चौक पर रहल जन समाज युवा क्लब के सदस्य रहलाक कारणे क्लब घटना रहस्यमय रहल कहैत मृतक परिवार के उचित क्षतिपूर्ति आ घटना के सतत छानबीन करऽ के मांग समेत कयलक अछि। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी प्रधानमंत्री वर्ण किछु शर्त रखलाक बाद प्रमुख दल सब फेर ओझराहट में पड़ल अछि। प्रमुख दल सब भेट सँ पहिने प्रधानमंत्री संग के बातचीत में प्रधान न्यायाधीश रेग्मी किछु शर्त सब रखलाक बाद नेता सब प्रधान न्यायाधीश के भेट के कार्यक्रम स्थगित कयने छल। प्रधान न्यायाधीश के भेट क प्रधानमंत्री वर्ण आग्रह कर जाय लागल नेता सब प्रधान न्यायाधीश शर्त रखने खबर पौलाक बाद प्रचंड निवास लाजिम पाठ पहुंचल छलखिन। प्रधान न्यायाधीश रखने शर्तक संबंध में एक दिन के सार्वजनिक नहि भेल अछि। मुदा प्रधान न्यायाधीश रेग्मी 3 महीना भीतर में निर्वाचन भेल त फेर तय कयल जाय वाला मिति में सेहो अपने निर्वाचन कराबऽ पाबऽ के शर्त रखने हुनक निकट स्रोत जनौलक अछि। प्रचंड निवास में भेल विमर्श में हुनक शर्त के विषय में कोनो सहमति जुटा नहि सकलाक बाद दुपहर फेर सँ पैसा जकाँ बैसार स्थगित भेल छल। प्रधान न्यायाधीश के आइए भेट क आग्रह करऽ के कार्यक्रम रहलाक बादो किछु विषय में सहमति जुटाबऽ आवश्यक रहल कहैत शीर्ष नेता सब विमर्श में जुटल छलखिन। बीतल 3 दिन पहिने से लगातार 2 दिन से पड़ि रहल पानिक कारण रौतहट के ईटा व्यवसायी सबके करोड़ों के क्षति भेल अछि। रौतहट ईटा उद्योगक महासचिव तथा कार्यकारी अध्यक्ष राम विनोद शाह लगातार के वर्षा से जिला के 40टा चिमनी में पाकऽ वाला बाकी रहल ईटा सब गरल बोतने छलखिन। जिला के विभिन्न गाम क 40 से बेसी चिमनी के ईटा में पानि से क्षति पहुंचलाक बाद करीब 3 करोड़ बराबर के क्षति भेल महासचिव शाह के कहब छलनि। रौतहट के ईटा व्यवसायी सब सरकार संग क्षतिपूर्ति के मांग सेहो कयलक अछि। कार्यवाहक अध्यक्ष शाह के अनुसार आइ रौतहट के प्रमुख जिलाधिकारी जीवन प्रसाद ओली मार्फत क्षतिपूर्ति के लेल सरकार के ज्ञापन पत्र बुझाओल गेल अछि। Modern English secondary boarding school में अध्ययनरत एक विद्यार्थी के आई मृत्यु भेल अछि। मृत्यु वाला में स्कूलक कक्षा 3 में अध्ययनरत रोशन कुमार पूर्वे रहल अछि। पूर्वे किछु दिन से डायरिया रोग से पीड़ित छलखिन। पढ़ाई में विद्यालय के कक्षा 3 में अध्ययनरत पूर्वे एक नियमित विद्यालय आबऽ अनुशासित विद्यार्थी रहल विद्यालय के प्रिंसिपल चंद्रनारायण मंडल जानकारी देने छलखिन। विद्यालय एक विज्ञप्ति जारी क मृत आत्मा के चिर शांति के कामना करे शोकाकुल परिवार के धैर्य धारण के लेल माता जानकी संग कामना कयलक अछि। राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के अध्यक्ष शरद सिंह भंडारी प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में बनऽ वाला चुनावी सरकार के दलीय अंकुश से मुक्त राखऽ पड़त बतौने छलखिन। चुनावी सरकार के दलीय अंकुश लगाबऽ नहि मिलत कहैत ओ सरकार के राजनीतिक षड्यंत्र के नाम में कठपुतली सरकार बनाकऽ चलि रहलाक कारणे एहन सरकार अपना सबके मान्य नहि होयत स्पष्ट कयने छलखिन। आइ भोर राजविराज में आयोजित पत्रकार सम्मेलन में भंडारी चुनाव कराबऽ नहि सकला पर जस आ अपजस के भागीदारी स्वयं प्रधान न्यायाधीश के लेबऽ पड़त बतौने छलखिन। ककरा मंत्री बनेबाक आ कोना निर्वाचन कराबाक के संपूर्ण जिम्मेवारी प्रधान न्यायाधीश के स्वतंत्र रूप में देबऽ पड़त अध्यक्ष भंडारी के सुझाव छलनि। देश 4 दलीय सिंडिकेट के कारण बंधक बनल आरोप लगबैत 4 दल सँ बीच होबयवला सहमति सँ मत निर्वाचन होबऽ नहि सकत ओ बतौने छलखिन। निर्वाचन पूर्व मतदाता नामावली आ निर्वाचन क्षेत्र के पुनर्निर्धारण केनाइ आवश्यक रहल कहैत अध्यक्ष भंडारी नागरिकता के मात्र मतदान के आधार में बनाबऽ के नहि मिलत आ ओना कयल गेल तऽ निर्वाचन कराबऽ में कठिनाई होबऽ के समेत दावी कयने छलखिन। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के नेतृत्व में बनऽ वाला चुनावी सरकार के दल सब कोनो हस्तक्षेप नहि करऽ के स्पष्ट कयने छलखिन। ओ रेग्मी नेतृत्व के सरकार निर्वाचन कराबऽ के लेल कोनो भी काज स्वतंत्रता पूर्वक करऽ पाबऽ के बतौने छलखिन। अध्यक्ष खनाल आगामी जेठ 22 गते धरि में निर्वाचन हेबाक बहुत आधार सब रहल जिकिर करैत समय में निर्वाचन होबऽ के विश्वास व्यक्त कयने छलखिन। ओ निर्धारित समय में निर्वाचन कराबऽ प्रमुख दल सब प्रतिबद्ध रहल बतौने छलखिन। अध्यक्ष खनाल निर्वाचन मार्फत लोकतंत्र के थप मजबूत बनाबऽ जोखिमपूर्ण भेलाक बादो प्रधान न्यायाधीश के विश्वास कऽ चुनावी सरकार बनाबऽ लायक पड़ल स्पष्ट कयने छलखिन। जनकपुरक विभिन्न पोखरि सब सर सफाई के अभाव में गंदगीमय बनैत गेलाक बाद स्थानीय युवा सब पोखरि के सर सफाई में जुटल अछि। संबंधित निकाय कोनो चाँखि देखलाक कारणे जनकपुर स्थित विभिन्न पोखरि सब गंदगीमय बनलाक बाद जनकपुरक युवा सब सर सफाई में जुटल अछि। जनकपुरक धार्मिक एवं ऐतिहासिक पोखरि गंगा सागर के स्थानीय युवा राजन भुजेल के नेतृत्व में सर सफाई कयल गेल अछि। संबंधित निकाय कोनो चाँखि देखलाक कारणे जनकपुरक स्थानीय युवा सब आइ गंगा सागर पोखरि के आसपासक सर सफाई कयलक अछि। जनकपुरक कतेको प्रसिद्ध पोखरि सब सर सफाई के अभाव में में दिन प्रतिदिन दुर्गंधित बनलाक बादो सरकार वाला निकाय मन देखल गेल स्थानीय सब उपराग व्यक्त कयलक अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार में जाय के दूसर विकल्प नहीं रहल बतौने छलखिन। प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में नया सरकार गठन करऽ के सहमति भ चुकलाक कारणे आब एहि पछाड़ी नहीं हटके ओ बतौने छलखिन। आइ गृह जिला गोरखा के थानजुङ में अहाँ भन्ज्याङ मावि के हीरक जयंती समारोह के उद्घाटन करैत ओ देश के निकास देबऽ दू विकल्प मात्र रहल बतौने छलखिन। दल सभी सहमति क कऽ आगामी जेठ तेसर सप्ताह में जेना कहुना कऽ भेला बादो संविधान सभा के चुनाव कराबऽ पड़त हुनक कहब छलनि। संगे वो अपने प्रधान न्यायाधीश संग निरंतर संपर्क में रहलाक कारणे वो समेत नेतृत्व स्वीकार कर तैयार रहल दावी केने छलखिन। नेकपा डैश माओवादी आह्वान केने नेपाल बन्दक कारण जनकपुर लगायत देशभरक जनजीवन आइ प्रभावित रहल। बन्दक कारणे जनकपुर सँ चलऽवला छोट तथा लम्बा दूरी के सवारी साधन सब चल नहि सकल त बजार दोकान सब समेत आइ पूर्ण रूप सँ ठप रहल। बन्दक कारणे विद्यार्थी सबके पठन पाठन समेत आइ प्रभावित भेल छल। बन्दक कारणे आइ भोरे विद्यालय पहुँचल विद्यार्थी सब पठन पाठन अवरुद्ध भेलाक बाद खाली हाथ घर फिर्ता भेल छल। बन्दकर्ता सब आइ भोर काठमाडौँ में प्रेस के दूटा गाड़ी में समेत तोड़फोड़ केने छल। एहि बीच नेकपा डैश माओवादी आह्वान केने बन्द आइ साँझ 5 बजे सँ खुजलाक बाद साँझ सँ जनजीवन सामान्य बनल अछि। रकम के अभाव में उपचार सँ वंचित धनुषाक 8 वर्षक बालक अभिषेक कुमार पासवान के जान बचाबऽ लेल गठन कयल गेल अभिषेक बचाओ अभियान अंतर्गत आइयो अर्थ संकलन के क्रम जारी रहल। अर्थ संकलन के क्रम में आइ 56,762 रुपया संकलन भेल अछि। अभियान अंतर्गत आइ धरि में कुल 2,41,838 रुपया संकलन भेल अभियान चलौलक अछि। अभियान कर्मी सब आइ जनकपुरक राजर्षि जनक कैंपस के विद्यार्थी, किछु व्यापारी तथा अभिषेक के पैतृक गाम प्रको महुआ गाविस सँ सहयोग प्राप्त केने छल। बालक अभिषेक के उपचार सिविल अस्पताल काठमाडौँ में भऽ रहल अछि। उपचार में संलग्न डॉक्टर सब जल्दी ऑपरेशन करऽ पड़त कहि रहल अभिषेक के पिता उपेन्द्र पासवान जानकारी देने छलखिन। धनुषाक प्रको महुआ वार्ड नंबर 3 रहनिहार उपेन्द्र पासवान के पुत्र अभिषेक के उपचार में 15 लाख रुपया आवश्यक पड़बाक चिकित्सक सब बतौलक अछि। घर जमीन बेचियो कऽ उपचार कराबऽ में आवश्यक रकम जुटाबऽ नहि सकबाक बतबैत अभिषेक के पिता उपेन्द्र पासवान सहयोग के लेल आग्रह केने छलखिन। संपत्ति के नाम में 3 धुर जमीन मात्र रहल उपेन्द्र के सिलाई क जीवन यापन करैत आबि रहल अछि। अभिषेक के आर्थिक सहयोग करऽवला संघ संस्था वा व्यक्ति Nepal bank limited city office Janakpur के खाता नंबर 8-10-19 0 316 में अपन इच्छा अनुसार के रकम सहयोग स्वरूप पठाबऽ सकबाक व्यवस्था मिलाओल गेल अछि। संगे मोबाइल नंबर 98 048 52 834 आ 98 440 27 248 में संपर्क कयल जा सकैया। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। पाकिस्तानी संचार माध्यम सब सरकार के सुरक्षा व्यवस्था कमजोर भेल कहैत सुरक्षा प्रति गंभीर होबा आग्रह केलक अछि। पाकिस्तान में विभिन्न जाति तथा राजनीतिक संगठन के नाम में भऽ रहल श्रृंखलाबद्ध हिंसा घटना रोकऽ सरकार असक्षम रहल कहैत ओहिठामक संचार माध्यम सब सरकार के सुरक्षा व्यवस्था में विश्वास करबा आधार मांग कऽ रहल अछि। पाकिस्तान के कराची शहर से प्रकाशित होवला एक पत्रिका सरकार के सुरक्षा व्यवस्था ऊपर शंका रहल उल्लेख केने अछि। पत्रिका 16 फरवरी में क्वेटा शहर में भेल बम विस्फोट में हजरा शिया समुदाय के व्यक्ति के बनौने निशाना में 80 व्यक्ति के मृत्यु भेल कहैत सरकार सुरक्षा देबय वाला प्रतिबद्धता के उपहास केने टिप्पणी समेत केने छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। महिला तथा बाल बालिका कार्यालय धनुषाक अधिकांश कर्मचारी कार्यालय समय में देखल गेल अनुपस्थित। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बयान के लेल फेर जिला विकास समिति धनुषाक 3टा कर्मचारी के कलक पत्राचार। जनकपुरक स्थानीय युवा सब पोखरि स्थल सफाई में जुटल। प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार में जाय के दूसर विकल्प नहीं रहल प्रधानमंत्री भट्टराई कहब। नेकपा डैश आह्वान केने बंद साँझ 5 बजे से खुजल आ पाकिस्तान सरकार के पत्रिका के खबरदारी। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुटीन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।